देखियौ, जब घर अंगना आबै छियै, एको बेर हमर ई पुतोहु जे छै से घरमे नहि रहै छै। ई सब दिना ई लहरे के भरिसक ई बुलंती छै, बुझलियै ने? आब हम कोना गेलै नहि गेलै, हरदम लोगे अंगना घर बुलैत टहलैत रहै छै। आ कुछो बाजबै तऽ एहन के हमरा की कहब, डाँटै छै, मन काने से न भए जाइ। चौड़ा के छियै या तारी अदालत के अंगना में देखै नहि छियै। कथी कहै छै माँ ये? आ कथी कहै छै माँ ये? कतऽ गेल रह? आ कने चलि गेल छलियै पड़ोसनी अंगना। पड़ोसनी अंगना? हँ, कहू ने की बात छै? मेला छै, महादेव पूजा छियै। हँ, आ तब कहलियै बाउ कतऽ गेलै रामलाल? ये माँ का पता नहि, गाम पर गेल छै कि कोनो गेल छै से थाहे नहि छै हमरो। हमहूँ सेहे कहै छलियै जे तारीख छूटि जेतै, जाय लाबि लिअ तारीख, पहिले लऽ लिअ। बरौली बाजार के अदालत के ताली हमरा तारीख छै। आ तोहे के कोनो धंधा नहि छौ घर में, टेंशन नहि। अहाँके बेटा तऽ बकले लिअ तऽ हमरा कहल हमर, हम कहबै से करत हमर कहल। हमर बेटा तऽ बकलेल छै, तोही कोन होशियार छी? हैं, एकटा होइ छै लोक बेटा बकलेल होइ छै तऽ पुतोहुओ ने होशियार होइ छै। तहूँ तऽ छी भुसकुले। हम होशियार छियै, कतबो कहै छी, लेकिन हमर जिद्दे नहि चलैया तऽ हम कथी करू? एना सुना। कथी? कोना गेलै ओकरा खोज बोलाब। आइ तारीख छै, मेलो छै, मार मेजबान एतै घरमे। अच्छा हेतै, हम अखने खोजि के लाबै छियै। जेतै तऽ तारीखो लए लेतै, तीमनो तरकारी लए अये लेतै। कने गेल छियै ये? हमर घरवला के देखलियै अहाँ सब? हेलो। ए, जे देखना छै से कने पठा दियौ तऽ। जब हम पहिरब साड़ी तब सैया चले तै गाड़ी, जब हम पहिरब साड़ी तब सैया चले तै गाड़ी, साड़ी हम नहीं पहिरब ना, सैया रे लगे के डरे भर, साड़ी हम नहीं पहिरब ना। ए, कथी ले हल्ला करै छी गे ना? घरमे हमे टेंशन से मरै छियै आ तोहे गाना गाबै छी रे बकलेल। हा छौ कुछो के टेंशन चिंता घरमे की नहि छौ? हाँ, बबली कहलकै बड़ दुख, बड़ दुख, बड़ दुख। बौला कहलकै अलुआ दुख। कथी के दुख? रो, आइ तारीख छौ ना अदालत के, बिसरि गेलही? ए साँचे, हाँ। हम कहलियै मेला छियै, लगमे कर कुटुम छै, 10टा चलि एतै, जेतै बाजार टाइम पर तारीखो लए लेतै आ सब्जियो आर लए कऽ चलि एतै। आ तोहे ने कहै छियै हम ने पिन्हब साड़ी, गाना गाना सब पेट भरतौ? एते दिन लगा ककर छोड़ा के मोटरसाइकिल नहि कीन देलकै, आइ तली एकटा साइकिलो टा कीन देली। मधुबनी के कम भाड़ा लगै छै एहिठिना सँ? की आब ले ने। अहाँके हाँक लेना होइए तऽ कतऽसँ कीन जायब? दिन भरि रहै छै टोला पर गाना गाबै मने। तऽ की करियै, तोरा अँचरा तरमे नुकायल दिअ हतऽ? आ नुकायल रहबै, हमरा अँचरा तरमे रहबै तऽ ने हम अहाँके सूरज देखबै आ हमरो दिन करतै खुशी खुशी अहूँके। हँ, एहिठिना कहलकै हम सुनरी पिया सुनरी आ गामक लोक बनरा बनरी। एकरी अहाँके मुँह ठोर निहारने से गुजर बसर चलता? अच्छा ठीक छै, नहि निहारू, पहिले जाउ तारीख लऽ लिअ, नहि तऽ मुदा हारि जेबै। अगे तोरा तऽ हम भेंट करेबो से तऽ बाप से एकरा हम भेंट करा देबो। गुड्डी जी, ई एक रति हमरा प्यार नहि करै छै ने। तोरा प्यार नहि करै छै तऽ ककरा करै छै? ऐ तू हमरा घटियल पानी देखबै छी? हमरा एकरा छै तारी। हैं, हमरा दुआरि पर एतै 10टा मेजमा। अगे तोरा जे छै से हम पूछै छियौ, अपना दुनू भाई में तू हसबंडा कै लेबही आ ई बेटा भरोसे छोड़ि देली? यऽ एकटा तऽ भेलो टींगा भी डोर कए कऽ मरलो बुढ़बा आ तू रहली। यऽ हमरा तारीख मधुबनी जाइत आबैत जाइत आबैत फौआ भए गेलहुँ। अरे तऽ तहने बाप रह तहने काका रहो सब तऽ रहो तहने अनपढ़ नहि हसबंडा केलकै नहि आबो तऽ करबी सब भाय होशियार भेली। अच्छा ले हम जाइ छी, जो तू जो जो जल्दी जो। जकरा घर में विद्यार्थी एकटा रहतौ, जकरा घर में बीमारी रहता, जकरा घर में मुद्दा रहता, उ गेला कमबैत कमबैत हारि जो ने, बाप से भेंट होइते रहतौ हरदम। गाम में लोक पर के कते सुनेबै, जाउ ने पहिले काम करियौ ने। एकर बोली तऽ बाबू हमरा एको बेर ने सोहाइ छै। शुरू शुरू में जे बियाह भेल रहे तऽ बाप रे घी लबा की मोठा दौड़लिया सरकारी पोठा। तऽ कहै छै शुरू शुरू में छै चंद्रमुखी, ककरो भी देखै छियै फटै लए करै छै, आब भए गेल छै ज्वालामुखी। किछो कहै छी यार नाकै पर तामस एक रति होइ छै ने, घर वाला कतौ से एलै हंसि के जाइ छी, एक लोटा पानि दै छी, प्यार से एक रति बात करै छी, भेलै ने एकटा घर के मर्यादा। अरे तोरी जखनी आबै छै टाइ सीना मारी छै तखनी ने मन के कान पट्टा लाल कर दियौ। एने सुनू, काम नहीं करबै तऽ कथी करब? टाइ सीना नहीं मारब तऽ यहाँ के प्यार करब, पहिले काम तब यहाँ जाओ काम करू ग। ये कथी हरदम कमी रात करैत रहबै। कल के सारा सारा दिन तुम काम करोगे, प्यार कब करोगे? हरदम कामे करैत रहबै तभी में हेतै ग। कनिए काल अठनिया चिरनिया प्यार करऽ पड़तै कि नहि करऽ पड़तै? अच्छा ने सुनू ने, अहाँके प्यार कर दै छी बाबू हमर सोना हमर राजा, जाओ काम करियौ। कहलकै सतमे मानै छौ की? कहलकै से तऽ देहे कहै छै। सुगा या राजा लोग ल आ भीतरी भीतरी तऽ तेहन कुहाठ लगै छै जे हमही बुझै छी। आ सुनू ने, हाँ अहाँ लहरा सहार के भाय या कोई है मर मेजमान आरू? हाँ कहू ना। हाँ एतै। बाप रे तैमे बोली। सुनू ने, हाँ मांस ले लाब खसी के 2 किलो। हाँ आ नीक से तरकारी सब्जी सब आइ काल्हि बाजार में नीक नीक तरकारी एकदम नीक आबै छै, आ कने पनीरो लऽ लेम हेतै। अथी लहरा के जे आदमी थे एही जेना कहै छै बाप कने जुड़ा या बेटा के दरभंगा तनिक लगाम, एना रामलाल के पैसा छै ने, मांस ले ला 2 किलो। अच्छा सुनू, कहू ना। लहरा के बात रहै छै तऽ अहिना ऐसे नहि कोनो बात हमरो होइ छै। अहाँके ई छै ने, ओहि दिना जे कथी कहने रही नेना हवेलिए चूड़ी वाला लाह वाला चूड़ी। अच्छा ओ हाँ हम तऽ बिसरा गेल छलियै, हमर भाय के नाम लेलियै, हमर भाय के नाम लैते मात्र हम सब बिसरा जाइ छियै। अच्छा आ सुनू ने याद कथी कहै छी। हाँ हमरा ला चूड़ी भरि भरि हाथ के लाही वाला उ 1000 में दै छै, बुझलियै? आ साड़ी एकटा दै छै 5,500 में। से साड़ी मनटीका लिपस्टिक टिकली जते चीज होइ छै ने, मतलब एकटा। हाँ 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 बुझि गेलियै बुझि गेलियै बुझि गेलियै। कहलकै छलै धनबीत नीद आबै पहुनमा, सठि गेलै धनबीत बिसरि गेलै पहुनमा। चूड़ी टिकली बिंदी लारा अठनी चरनी कीन के दियौ तऽ बड नीक छै घरवला, अगर नहि दियौ तऽ बाबू ए नशा लागि जाइ छै। एने एने आगि पकबै तेरी। हमरे केना सब बदलै? डेकोरेशन कंपनी के हेड क्वार्टर छी उ, अलग में रख। अच्छा सुनू ने। हाँ कहू ना। हम जाइ छी बुझलियै, तारीख लए लेबै चलि आबैत रहबै। आ हमर जे कहलू से हेतै, बिसराबै नहि ने। अरे यार क्या बात करते हैं। अच्छा अच्छा अगो हमर घरवला कते नीक छै। हाँ बड़ नीक छै। जा लिए जाउ ने। हाँ आ चट से ना चलि आयब। हाँ अच्छा हेतै, हम जाइ छी। हेतै हेतै। बाप रे गई टिकली वाली। घर वाला अगर समस्या में छै, बहुते सारे परिवार में ओकर परिवार ओकर कनिया समस्या बुझै छै घर वाला के। आइ हमरा घर वाला के पैसा नहीं छै, दुखे काटि लै छै, ओकरा कहै छै असली जीवन संगिनी। आई अहाँ कहियो या नहीं या एकरा खापड़ में खुदी उलवा दियो, कोनो मतलब नहीं छै। अरे भाई घर वाला जितना मातबर हेतै तऽ ऑटोमेटिक ने घर वाली मातबर हेतै। मास्टर जब बनि जाइ छै घरवला तऽ ऑटोमेटिक कहऽ लगै छै मास्टरनी ये, चाहे ओना उठे छाप किए ने हो। इंजीनियर जब बनि जाइ छै घरवला तऽ घरवाली ऑटोमेटिक इंजीनियरनी गाम घरमे कहऽ लगै छै, कहै छै ने सर यौ। ताहि दुआरे से धैर्य धारण करना चाही, साहस बर्दाश्त करना चाही जे घरवला के एक ने एक दिन जिंदगी रंगीन हेतै तऽ हमरो जिंदगी रंगीन हैत, से नहि सोचै छै। देखै छी ने पैसा टाका नहि छै, आब देखियौ ने केना होइ छै। आ ओना से हम लए कऽ आबै छी, अगर मोन ये ठीक करबे करबै हम। बाप रे बाप, कते खाना भऽ गेलै हमर घरवला के गेला अखनी तऽ लऽ नहि आयल छै। की करू नहि करू, ओ नहि रहै छै तऽ हमरा तऽ नीके नहि लगै छै, जेना उड़ी बिड़ी पकड़ि लेने रहै छै देहमे, ओकरा बिना तऽ पूरे बेचैन रहै छियै हमे। की करू, लेकिन की छै हमर घरवला बुझबे नहि करै छै, कहै छै हमरा प्यारे नहि करै छै। भौजी है। हाँ बौआ। गोर लागै छी। नीके रहू। हम तऽ नीके छी, अहाँ नीक छियै ने? हम तऽ बड नीक छियै। नहि, आब अहाँ नीक नहि रहलियै, नीक तऽ आब दोसर आदमी भए गेलै भैयाके। बाप रे बाप, मेलामे देख लियै अपना अभिषेक बच्चन आ दोसर भौजी ऐश्वर्या, बाप रे टुहिक टुहिक चलै छलै भौजी। मरिये ओना किया कमर लचका लचका चलै छै ये? मर अहाँ नहि बुझलियै भौजी? नहि, कथी भेलै से? हाय साँचे। हाँ तऽ साँचे नहि तऽ झूठे। ले कहै छै कि सौंसे गाम बाजा बाजि गेलै, एकरा कानमे आवाजे नहि एलै। बड़ा चिंता के बात छियै। ये बजे ने बाजलै तऽ हम सुनबै कतऽ से? भौजी अखनी अहाँ वन पीस छियै ने? हाँ। आब 2 पीस हेबै आ भैया लगा कऽ 3 पीस हेबै। है अहाँ की बजै छियै? 1 पीस आ 2 पीस आ 3 पीस? नहि बुझै छियै, खोलि कऽ कहब तबे बुझबै। हाँ तऽ पेन्हरे ओढ़ले मे हम बुझि जेबै। कहि दिअ भैया एकरा खोलि कऽ, आँय कहिए दिअ। भौजी नहि बुझलियै? नहि, कहू ने। हम गेल रहियै पचही मेला। हाँ। बुझलियै? हाँ। भैया के देखलू एकटा मोटगर डटगर पहलमाने नहैत रहे। हम कहलियै भरिसक छौड़ा नहि छियै, नजर में नजर मिला के जे देखलियै तऽ बाप रे बाप। ऐ हमर घरवला तऽ मोटगरे डटगरे छै ने, तऽ यहाँ कथी बाप रे बाप करै छियै? कुछ नहि बुझै छै ये। कथी? भैया के संग में रहे, भैया तो ओकर सैया रहे, बुझलियै? ओकरा संग में जे रहे ने हेमा मालिन नहीं देखे भौजी। हे हम तऽ देखलहुँ ने, बड़ दिक्कत हमरा भए गेल। भैया जे यऽ ने नया नया बियाह करि कऽ चुनरी ओढ़ि कऽ एते नीक देखैमे लागै छलै भौजी। अहाँ तऽ ओकरा गाड़ीमे जीरो छियै। के बियाह करलकै ये? भैया केलकै, अहाँके नहि कहलक? के केलकै? भैया केलकै, अहाँके नहि कहलक? हमर घरवला भरि मेला घूमै छलै, घूमैत घूमैत हम भैया के कहलियै, हम कहलियै कहबै केना सबके था हेतै हमर हमरा गप नहि कहल। सुनू ने, हमर घरवला दए कहै छियै? तऽ दोसर के कहै छियै हम, एहिठिना ककरा कहबै? के केलकै एहिठिना बियाह हो? आनंद निको देहमे कथी लए आगि लगबै छियै? बसल घर कैले उजारै छियै? हमर घरवला राम भगवान छियै, बुझलियै ने? ओ गलत आरोप नहि लगाबू हमर घरवला के ऊपर। हम रहै छियै अपन घरवला के संगे, हम बुझबै कि यहाँ पूछऽ जेबै? बाप रे बाप, केना एना से ठीके कहलकै, लिखल ये पढ़ दियौ ने से या तऽ घुंघरू बजायत तब बुझब। हमरा बात पर तऽ नहि विश्वास होइया अहाँके पति देव तऽ जय श्री राम अछि। चलू ठीके छै। हाँ। हमर बात पर नहि विश्वास, ओहुना लोग हमरा कहै छै भरि गाम ई छोड़ा झगड़े लगेना पुरै छै। सही बात कहैया, हमर घरवला छियै तऽ हम जानबै। यहाँ ने हमर घरमे झगड़ा नहि लगा। हमरा दुनू प्राणी के बीचमे ये हमरा दुनू प्राणी के बीचमे जे ओते प्यार छै से देखल नहि जाइए? ठीके छै भौजी, भए सकै छै हमरो आँखि गलत नहि देख लेलकै कि केना। हाँ, यहाँ के जमाने में आँखि खराब भऽ गेल, जाके देखाय। नहि नहि, घूंघट लेने रहै छै, माला लेने रहै छै, तऽ कहूँ कुछो हेतै? वएह ने हेतै। ठीके छै। खैर भौजी, हम चलै छी, हमरा लेट होइ छै। हँ, जाउ जाउ। लिअ, देखब याद तऽ। हँ, हम देख लेबै, जाउ। देखब। कतऽ कहाँ से हेतै आबैया। जाउ। बाप रे बा, कह तऽ एहनो लोक सब होइ छै। हमर घरवला कते नीक छै आ ले कह तऽ केहन केहन बात बजै छै हमर घरवला के बारेमे। आ ये हेलो हेलो, आ देखै छियै हमर घरवला जे एतै ने तऽ दूध के दूध आ पानि के पानि भऽ जेतै। तब एकरा कहबै आनंद के जे देखी हमर घरवला के करतूत आ तोहर झगड़ लगौना के करतूत। ओकरा तऽ हम बादमे देखेबै, छोड़बै ने ओकरा। हमर घरमे एक दिन ने कते दिन आबै छै झगड़ा लगाबै लए। दुनू प्राणी के प्यार जे छै ने से देखले ने जाइ छै ओकरा। अरे बाप रे बाप, सुनू ने। हँ, कहू ने। अहाँके जे छै हमरा घरमे अहाँके कोनो प्रकारके तकलीफ नहि हैत। आ की छै रे, तोरा आरके बियाह भेल रहौ तऽ हमे ताली बजेने रहियौ? हँ कि नहि, बाटा घाटा जेना देखै आर ने सकै छी से। भौजीके देखै छी, बढ़िआँ के पीटऽ लगै छी। ये घर नहि रे, घर बसतै कि उखड़तै? कथी कहलियै ये? नहि, नीक कहलियै, कहलियै हमर गाम इएह भेलै। आइये एकटा बात कहू ने, अहाँ जे कहैत रहियै हम बड़ धनिक छियै, कहियो तऽ की सब छै? धनी के? हँ। हमरा दादा का 7टा पोखरि, 5 जोड़ा हर बरद, दुआरे पर मुनहर। बाप रे। 5-7टा हाथी, हाथी मरि गेलै भैया गो। कड़ी अखनी तनी छेबे केलै ने हमरा दुआरि पर, कम बात बा। वही गाम के भैया छी? हाँ भैया, ते मुँह झाँपू ने ये। हाँ। आ अहाँ लग जे छै हाँ, अहाँके हमरा घरमे किछु नहि करऽ पड़त। अहाँके हमर एकटा नौकरनी जे छै घरमे, अहाँ लए नौकरनी पहिने ऑलरेडी राखि देने छी। बाप रे बाप, हमरा कते नीक घरवाला भेलैया। अहाँके टेबुल पर भिनसरे चाय, 1 लोटा पानि, ओ सॉरी, 1 गिलास पानि। हाँ, और से बात तऽ बुझलियै। हाँ। लेकिन एकटा बात के बहुत दुख लागलै हमरा। कथी के? की कहब, एकटा हमरा विदाई होइत कला को अखनी माय बाप रहतियै तऽ विदाई होइत कला एकटा गीत कहतियै, लेकिन हमरा धड़फड़ी में बियाह भेलै तऽ एकटा गीत होइ छै? तैयो एकटा गीत गाबि दियौ ने, अहाँके नहि यऽ? है रे जा, कोन गीत? आब अहाँ कहै छियै हमरा बहुते गीत होइ छै गाबल, गाबि दियौ ने एकटा, हमर एकटा आत्माके शान्ति भए जेतै जे हमहूँ विदाई भए कऽ गेलियै अपना घरवाला संगे। अरे हमर लाल की, अरे वाह, बियाह के गीत ये। हाँ। अब सर समाज रहती तकर बाद ने आय my दाय my सब गीत गाबै छै बियाह के। हाँ। एनियो ये। हाँ। हमरा 2 पैंत मात्र रहै छै, गाबो। गाबू ना। अपना आरके दुइये गोटे सुनि लेबै। हाँ, अहाँ गाबू, हम सुनबै। चलि एलियै, हे उ घर देखै छी, हे उ ललका टीन वाला। हाँ, हे, हाँ, गेट छी उ हमरे अंगना के। ये अहाँ कहलियै मकान वाला घर छै, उ कोन भनसा घर न छी? अरे 3 कट्ठा 4 कट्ठा के तऽ ग्राउंडे छै। ग्राउंड बुझै छियै? ग्राउंड? हाँ, छहर दवाली सब अपने छै। हाँ। घर जे जेबै राजदूतावास जकाँ लगै भीतर छै। में तऽ बड़ी नीक हेतै ने? हाँ। बाप रे बाप। हमें 1 पैसा टेंशन नहीं, हमर नौकरनी अहाँके चाय देत, अहाँके खाना टाइम पर देत, स्नान कए देत आ तेल लए कऽ नीचा से लए कऽ ऊपर तनिक छछारि देत। बाप रे, आब हमरा देखियौ हमर पसंद कते नीक छै। आ सुनू ने। हाँ। आ कोन गीत कहलियै? बियाह के गीत कोनो गाबि दिअ ना, हमरा सेहनता पूरा भए जेतै। कोई एली फूल लोढ़े, कोई बेली फूल लोढ़े, कोई लोढ़ेला। ये के छी रे? पछाड़ी से ढेला फेकली, तोरो ढेला फेक। ऐ, ई एली फूल बेली फूल त ई आबैत कला करे गाबै छै ना, जाइत कला कोन गाबै छै? आबैत कला जाइत कला दुनू के गीत गाय देबै, टेंशन नहीं लिए ना। की कहते हे लव के के बियाह भेल हे हरू भाई के कनिए मिथिलांचल की परंपरा नहीं कह देबै बेचारी। कोई अली फूल लोड़े, कोई बेली फूल लोड़े, कोई लोढ़ेला है, कोई लोढ़ेला चंपा के कलिया, सीता के संग सहेलिया। दोसर गीत गाबियो ने यै। एकदम मरद भए कऽ गाबि दै छियै, तब हमरे पर खिसियै छी। ले कहि दे गोटा के ककरो गाबै ले, तोरा भैया कहै छौ गाबै? तऽ हमरा नहि, अपना के भाई पर। कोन गीत कहै छी गाबै? विदा हेत कला जे गीत गाबै छै से गाबियो ने। ए हाँ सच, अपना आर के तऽ अखनी घर जा रहल छियै, हमरा घर नहि है। हाँ, अहाँके घर जा रहल छै, वएह गीत गाबि दियौ ने। ए ए आ दाइ माय सजे अगाड़ी में लोटा में पानि लेने रहै छै आ कनिया अगाड़ी गाड़ी। हाँ, वएह गीत। से गीत? हाँ। आर कौने रंग डोलिया राम, कौने रंग है कहारिया राम, कौने रंग है कहारिया, कौने रंग साजै बारिया। ये हमरा तऽ कानै के मन करलक, कोई नहि छै जे ककरो गला मिल के कानबै हम। तऽ जहन ओहि गाछी दर कानि लिअ कनिया, हम देखब, अहाँ देखबै, चुप भए जेबै, लोर अहाँके पूछि देब। आब चलू ने अहीँके घरमे, हमर लोर पोछब, हम अहाँके पोछबै। आब तऽ अहाँ हमर दुए गोरा ने छियै। आर कौने रंग डोलिया राम, कौने रंग है कहारिया राम, कौने रंग है कहारिया, कौने रंग साजे बारिया। आर लाले रंग डोलिया रामकारी रंग है कहारिया रामकारी रंग है कहारिया, सब रंग साजे बारिया। भेल यऽ? हाँ, बैग लाबै से बेसी नहि गाबू ने तऽ हम कानैत कानैत बताबै। ओए, ई मिथिलांचल के दस्तूर छियै, सबके बेटी एक दिना डोली पर चढ़ि कऽ अपन सासुर जाइ छै, एहिमे कानै के कोन बात छै यार? नहि, अहाँ गीत गाबलियै तऽ कने गेलै ने, आब नहि कानबै। आ सुनू ने। हाँ। अहाँ एहिठिना रहू, बुझलियै? हाँ। अहाँ जे छै से हमरा घरके पहिलुक भी दुल्हिन भेलियै, अहाँ कहै छै से परिछ कऽ लए कऽ जायत, बुझलियै? अहाँ एतै बैठू तऽ। हेतै, हम एहिठिना रहबै। हाँ। जल्दी आयब। हाँ, हेतै। तकलै?